जी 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 तर। अरे वो टीपी, रघु बाबा कहाँ पे है? आज नहीं आया पढ़ने के लिए रे? यौ तऽ रघु बाबा जे यऽ, ई बनही तरफ के जे धार यऽ, ओहिमे माछ मारै छला। हम कहलियै चलू ने यौ रघु बाबा पढ़ै लए, हमरा की कहतै बुझलियै? हम अखन नहि जायब पढ़ै लए, अहाँ जाउ, तब हमरो हाजी बना देबै, बुझलियै? ई रघु बाबा अपने आप के हीरो बनै छै। अवधि एक थप्पड़ देबै तऽ हाजी बनबै के छै ने। आइ अवधि तकरा। करियौ करियौ, हैया रघु बाबा आबि गेल। की रो रघु बाबा, कते माछ मारली रौ? हमरो ला आनली कि नहि रौ? 1-2 किलो हमरो दऽ दिह रौ। कते माछ मारि लेली रौ? ओटीपी के जे तू धार में माछ मारे छली रौ। बहुते बुड़बक मास्टर छै यौ अहाँ। गेलियै तऽ माछ मारला, लेकिन पानिए नहि छलै। ई ओटीपी के नहि देखाइ देलकै जे पानि छै कि नहि। गेलियै ओहिठाम तऽ लऽ कऽ चिमनी पर छलै, कतहु नहि हमरा पानि मिललै। तऽ माछ कतऽ तऽ मिलतै यौ तर, बताउ ने। अच्छे अच्छे, तोरा तऽ माछ नहि मिले रौ? एते टाइम क्या लगा देली बौआ लाल पढ़ाई में अबै लए? यौ तर, हम तऽ एल छलियै बड़ी काल, बुझलियै? रास्तामे जे छै ने, तऽ हम देखलियै एक आदमी गिर पड़लै साइकिल पर, तऽ ओकरे उठा कऽ साइकिल पर बैठा कऽ ताहिके बाद हम आबि गेलियै, ओ ओना चलि गेलै, बुझलियै? तऽ हम रिहा दिसन जाइ छलै तऽ कहलियै मदद करि दैतियै हमहूँ। तब तऽ तू बहुते नीक काम कर कली रौ। रो रघु बाबा, हम नहि बुझलियै तू ककरो मददो करै छी रौ। बहुते बुड़बक मास्टर छै यौ। हमरा बारेमे अहाँ की जानै छियै? चल, बहुते भऽ गेलै माछ मारे वाला गप हरी, आब कनि पढ़ाइयो तऽ करि ले रौ रघु बाबा। हँ हँ, किया नहि यौ तर। ए प्लस बी प्लस कहले कर की हेतै रौ रघु बाबा?